अपने घर वाला के छुतरा ना काट कटैया त चुप रह गए। नहीं हो देले हमरा। बाप कथी भेलै, कथी भेलै से कहू बात। छोटका वाला तोरा कोन जरूरत छलौ ओकरा मोबाइल दिए के? केकरा? हैं? उ त परसर भ गेल। आ अहाँ देखू त सुखा के लकड़ी भेल जाइ छै। आय तो कैला करै छै? नानी मरि गेली भाइयो बाबा। जाइ छियै, मेहमान आबे कैले, जाइ छी बेटी गाम पर, कनि भेंट उठ कऽ लेबै बेटी गाम पर जाकऽ, आ तब देखै छियै मेहमान विदेशसँ आयल तऽ कथी सब लेने लेने आयल है, केहन रोड पैरा डेंजर है, रोडो पैरा बना देने तऽ आइ तऽ ये जे खुशी भऽ के जाइ छी। मेहमान होतै तऽ कते निमन निमन चीज देतै, आ बेटियो सब मिल लेबै आ जमाइयो सब मिल लेबै, आ जाके दौड़ले चलि जाइ छी बेटी घरे। जाइ छी आब। कमली कतऽ गेल होतै? कमली के जाइ छी आब लगबऽ जे कमली कतऽ गेल है। गे बौआ, कमली छै? बौआ कमली कतऽ चलि जाइ है? मेहमान आयल है तऽ कतऽ है से थाहो पता न है। गे बौआ कमली, बौआ कतऽ गेलै कमली? कमली के थाहो पता नहि। देखै छी। गे कमली छै गे? गे बाबा, सब दिन ओकर छोरी के चाइले रहते, नैहरो में तेहने आ ससुरो में तेहने, एनहर ओनहर एनहर ओनहर बौआ गेलै कि कतऽ गेलै? देखी तऽ कतऽ गेलै। गे कमली! हाँ हाँ बाबू, हो बाबू। गे कतऽ चले चलि गेल? कथी कहै छै? सुति रहल छलियै हो बाबू। कथी कहै छै? गोर लगै आब छियै। सदा सोहागन रह, दूधे फूल फूलै हा बौआ। आ मेहमान एलू आ कहाँ हो? कोर फुटा के नहीं नाम लो हो बाबू, हो बाबू, हो कथी कहियो मेहमान के हो, उ बजर खसौना कते दुख दै है, कथी कहियो। गे कथी भेलै मेहमान के? कहिया विदेश से, कथी कहियो। हाँ। आय अब 50,000 वाला मोबाइल दे एले अपना दोस्त के, बुझै छो? दूर तोरी के, तू तो हमरा एते डरा देले है कि उल्टे नारी सकर सकर ऊपरे कर। हम तक ले मेहमान विदेश से अइले या गे पेट झड़ी पकड़ लेलकै कि डायरिया पकड़ लेने छलैया। का टेरियो धरे है हो तू क्या नहीं के गेलो? चुप, अपने घर वाला के छुतरा ना काट कटैया त चुप लगे। नहीं हो बाबू, ओ हमरा कैला बिना कहले अपना दोस्त के देते मोबाइल से कह दो। गे सुन हमरा। आँय? छौरा छबारी है, अइले होइत विदेश से, संगी साथी से घूम फिर गेल होतै। हाँ। तो उ मोबाइल बड़का टा के चीज न हो। हमरा लागी बहुते बड़का है, आब दोनों के तो हम हड्डी आई कुचर भी ना ना के कुचर भी ओकरा हम आए। आई गे ओहे कमली। बताओ ना। गे धियो पुता में ओहने नंगटी दी छले हा, अखन तो ओहने नंगटी जाय गे। का कहै छ तू बाबू? गे चानी पर के सुर गेल समझाबै समझाबै आय। अब भ गेलै, चुप नहीं बाबू, चले घर में। चल चल चल, करम फुट्टा ने हमार पकड़ा गेलै हमरा बस। ललिया गे ललिया, चमकै छौ तोहर कान। देखी भैंसी के देह पर के चट्टी दूरा पर धऽ देली, समझ में नहीं आबैया। तोर ले हमरा कथी है। चमकै छौ तोर कान के बलिया, हमरा कन्या के नाक में के छक केकरा देलकै? कहीं बहिन के देली। हम गाना दोसरे गाबै छी। हो बा, ई तऽ बुझाइया उहे नंबर है। ई तऽ गाड़ी बुझाइया हमर ससुर के। ई गाम वाली के बाप चलि एलै। आ बाप रो बा, हेलमेट तेलमेट स्वेटर उटर, एहिके मतलब है कि रहे के प्लान में आयल है। कह कहीं हाट लगले नहीं है आ गिरा कट्टा पहुँच गेलै। विदेश से हम अयली है, आबिते मातर केना भऽ गेलै मालूम है ससुर के जे चलि एल मेहमान पर चट्टा है सब बाप। तऽ एकटा छोटका सार हमर कि जेठका सार ई एलै लोकनियामे, अभी तक अहिए रहि गेलै। बेटा बेटी जुआन भऽ गेलै आ ता तक अहिए के अहिए है। दुनू छोरा जुआन भइए गेलै। आब देखै छियै ससुर कथी लऽ कऽ एलै। भऽ सकैए बहुत दिनके बाद है। गाम वालिए, गाम वालिए, गाम वालिए। हाँ हाँ, ये लकवा वाला बोल ना, कथी कहै छै? हे। मुंह में हुइर देबो हम, बेसी बजिए नहीं अभी हमरा लग। कथी बाप कहै रे छै? बाप। कह ना। ये एकटा विदेश से अयली है, कनी घूमि फिर के 2 घंटा के बाद एली, तऽ मतलब अहाँ कथी सोचै छियै? अइये अहाँके कोन जरूरत छलैये ओकरा जे अहाँके मोबाइल दिअ के? हँ? एते खिया पिया के मोटा देली, बहै छै जा जा। एना मोटा गेल त कथि भ गेल ए? एना मारते जे देह पर ठंडा गिरते ना मारी बाहो बाहो ठंडा हम त हम हड्डी तोड़ देब हम आबऽ दी पहला बेटा सबके हम नहीं हड्डी हम तोड़वा देली तो हमरा अहाँ बात कथी भेले से कोन बात ठुनका वाला तोरा कोन जरूरत छलू ओकरा मोबाइल दिए के केकरा हैं हो बाहो कोन जरूरत छलू रे अरे हो बाहो बाहो सठा वाला तोरा हबी हम खेत में देलिए मोबाइल हम अपना दोस्त राजकुमार के आ से बात एकरा केना जानकारी भेल गाम वाली के जब बेसी बजी है ने कथी बजी छै कथी औपा औपा बजी छै कथी बोल ना हमरा ला ये ना जे करी हम कुछ नहीं प्रेरणा नहीं करू कथी नहीं ना करिया अहाँ देलिए बहिन के नाक में कैसे कुछ नहीं ये अब अपन बहिन के देली आ हम जे देली दोस्त के एकटा मोबाइल त सौंसे लगा डंका पिटने छियै हौ बाबू हौ बाबू हौ आब त हौ ये कथी भेलौ ई बाजार खसौना हमरा देखी त तभी से कथी बजले हौ बाबूजी प्रणाम आ खूब खुश रह बौआ खूब खुशी रह जीवन केना चलै छ दोसरे कोइ पर आय कहै छी बाबू केहन बात बोलै छी है है तोरा कमैने त सार सन टूटि जैते आ तोरा जे अबिते मात्र कमैला हमर बेटी के चेहरा पर देखत ठुनका वाला कथी करते ठुनका वाला तो चुप हमरा बेटी के देखत हर हर्री बजर जेना गिर गेलै तेना खूब से पल्सर भेल जाय उ त पल्सर भ गेलै आहा आहा देखू त सुखा के लकड़ी भेल जाइ छी आय आ लाश शर्म नहीं लगे हब लोग कमा के अबै है घरे चिकन से गेल सामान देलक हम कैला अयलियै दौड़ल दौड़ल जमाई आयल गे जाइ छी कनिका हमरो देत मोबाइल हमहूँ एना कऽ के विदेश में बतियाबै हेलो मेहमान छी एना एना कऽ के देखती है लेकिन हमरा बियाह की मती मारल गेल है ओ बाबू हम नहीं बोला छोड़ दो ए जर खसौना के पहले आबऽ दह ना बेटा सबके एकरा तो हम आ फैसला करबी एकरा इहे रहते कि हमिये रहबे आब दूगो में से एगो कर अहाँ जे कहै छी बेटी मोटा गेलै पल्सर भऽ गेलै खा के पहलमान भऽ गेलै एहि मर्दा के पाके ए हम जरा बुझा नहीं करै छी कथु नहीं है झगड़े करबे दुनू दुनू झगड़े करबे देश में हम एक बार खाइ छली टिफिन में पैक कऽ के ड्यूटी जाइ छली हम तऽ अपन देखै छी देह में जान नहीं है आ तब ठुनका चलबै या मुक्का चलबै इएह संस्कार देने छियै रखू अहाँ फिर हमरा बाबू के कुछ नहीं कह सकै छी अहाँ संस्कार के बात नहीं कह सकै छी लिए लिए बाप बेटी रहू घरे तत्काल हमरा एहि घर से आब बुझाइए बड़ तकलीफ भऽ गेल अहाँ के हमरा काम नहीं है कथु दे दे गई गई चुप न गई गई लोले पर बड़ी पकबित रहे तू चुप न बाबू तू केला कहि दे छ भखर भी दे हम झगड़ा कर हमर हमर बात सुन ना मेहमान नहीं ले लोग फुसला पनिया के रखे है दिन समय तू तो बात नहीं बुझी त खाली रह जा हमरा टेंशन नहीं दिए कथु कह तू चुप जे चुप पहले बात सुन ना गे कनिहे बाद में सुन हमर बात सुन दिन समय खराब है मेहमान अइले ओकरा फुसला पनिया के रखबे मान के चल अखन तक दूओ दिन एको दिन अइला नहीं भेलो आ काल्हि कुछो कऽ लेतै तऽ हम माथा पर मोटरी लऽ कऽ तोरा हम झेलबौ मेहमान के नहीं गाड़ी पढ़ऽ पड़ै है हमरा गाड़ी में पढ़लियै पीठ खींच पर हमहूँ मेहमान के बात कहि देलियै बुझले बाबू बाबू कथी कहियो गई चुप न गई चुप न आब जे छल ओ भोगना भोग के से तऽ भऽ गेल गई चुप न कैला ओते कनै छै आय रे तू कैला कनै छै नानी मरि गेली हम बाप तो बाप तेना बेटो तेने बताए रे चुप नानी मरि गेलै मतलब नानी नहीं मरलू जी बाबा अरे बाप तो तेने भ गेलो अब तो हूँ तेने मोमो जिंदे हो त के मोमो जिंदे हो तो कने चक्के लागी पहले माय कहला कहली है के मर गेली है बाऊ बाऊ रे कोई नहीं मरले या त जर गेली है ओ बाऊ रे नाती कोन आटा के चक्की खा के पैदा भेल तो हमरो मार देती मार से पूछो ना आय रे बेटा रे कैला ओहन बात कहै छी रे गई तू कैला कहने छी गे रे कथी कहे रे तोहर बाप जे नाटक करी घर में हमरा तो कुछो नहीं पुरायो। नाटक ओ नाटक कॉमेडी टमेडी में भर्ती कैलकी कोई। रे तोहर बाबू कथी करल को बुझै छी? नहीं बुझै छी। आइलो विदेश से। हाँ। हमरा आके तोरा कतौ नहीं देलको, हमरा नहीं कतौ, अपना दोस्त के दे ले 50,000 वाला मोबाइल, हमरा ओइला बीतै छी रे बौआ रे बौआ। भने दऽ देलकी। आई रे भने आई रे कोई और बात बजबी रे सठा वाला। ओ बाबा कथी भेलो गे मम्मी? नानी मरि देलौ रे हमर ये चुप चुप चुप। हमरा आइले कहल के ई सब नानी तोहर मरि गेल, तोहर नाना आयल हो। रे आइली रे बौआ, रे नानी नहीं मरलो हो, नहीं मामा नहीं मरलो हो, नहीं तो मामी नहीं के मरलो। मरले? रे तो सब बात ते बुझाइए पगला नहीं त गेले हा। बुझला बाबू तोहर बाप अइलो विदेश से बुझली। हाँ। त तोरा माय जोरे खटपट झगड़ा करे चले, हम अइली ह दौड़ ले जाइ छी नाती से भेंट करब, जमाई आयल ग कनी चॉकलेट काजू बादाम किशमिश देत खाइब बुढ़ारी में आराम से एना एना करे कनिका टनगर होय, दुनू करल को झगड़ा ऊ कने हो त तू हो बता बाप त बाप बता है हो। अब तहु ते न बुआ रहो तोहर बाबा ओहने छलो हो पहिले। देबै तऽ आइए झगड़ा भेलै, जहिया से अयलै तहिया से सब दिन होय। रे चल गेम खेल चल। रे रे कतऽ चल रे कतऽ चल रे? जाइ छौ रे नाना जोरे भेंट उठ कर हम देखै जाइ छौ छौ। बाबू केना तू कहै छौ? जो ओकरो समझा ओकरो समझा तो ओकरो समझा। बुझाइ आ हम जाइ छी मेहमान के देखै छी कतऽ मेहमान आए न है।